ए आब बोल कते रुपया देबी, आब बोल जल्दी से हमरा कहू कते रुपया देबी से। कमाओ तो तोरा घरवाली के 1000 रुपया देबो, ओना कमाबो तो 500 देबो। हाँ। बुझले, आ न सकबो तो एको गो रुपया नहीं देबो। फेर अखने बात बदलि लेलकै, बात बदलि लेलकै। अखने कथी कहलकै कि तू घरवाली के लका हम तोरा 1000 रुपया देबो मुँह देखाय के। अखने बात बदलि लेलकै जोगे बुढ़िया। 1000 के लाई घर वाले आलू। अते जल्दी क्रिकेट रंग नहीं बदले जैसे जल्दी तू बात बदलि लेले। अरे हम देबो जल्दी। उहे नहीं कहले कते रुपया देबी से कह ना, खरियार के फिक्स कर हम आए। हाँ, देखिए कमाइते रहबो तो 1000 देबो, कमाई न सकबो तो 500 देबो। हाँ तो जब तू कमाइते रहबी तो 1000 रुपया देबी, कमाई नहीं सकबी तो 500 रुपया तू कतऽ से आनि के देबी? ये तो भत्ता ही कलतो ना सरकार घर से। आ वही सरकार घर के बला में से 1000 रुपया अकेला नहीं देबी तू फिर? तो पैसा वो भत्ता में से तोरा हम दे देबो के 500 रुपया तोरा घरवाली के। हाँ घरवाली के। आ तोर घरवाली हमरा गोर लगतो तो हम खुशी देबो, कहो खूब खुशी रहिया, बुढ़िया तकले रहिया, हम जेने रहलो ओहने से। तू बुढ़िया छी? हाँ तऽ बुढ़िया ने छी। हमर ससुर अखनो फुसला लेत। हम 80 बरस हमरा भेल दीदी। ए वाह, 80 बरस भऽ गेलै गान। हमरा ने गिरते में 80 बरस। ले ले ले।